अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी शुक्र दिन थप 9196 गोटे में कोरोना पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। नेपाल में शुक्र दिन थप 9196 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न स्थान में कयल गेल 19,987 पीसीआर परीक्षण के क्रम में 9,023 गोटे आ 495 एंटीजन परीक्षण के क्रम में 173 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौनी अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 3,77,603 पहुंचल अछि। तहिना थप 50 संक्रमित के कोरोना के कारण जान गेल अछि त हाल धरि 3,579 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। तहिना थप 2,905 गोटे संक्रमित नीक भेल छथि। हाल धरि नेपाल में 2,95,395 गोटे कोरोना संक्रमित मुक्त भेल छथि। हाल 78,629 सक्रिय संक्रमित आइसोलेशन आ 380 क्वारेंटाइन में अछि। हाल धरि नेपाल में 37,76,603 टा पीसीआर परीक्षण कयल गेल मंत्रालय जनौनी अछि। कोरोना वायरस संक्रमण के शुरुआती अवस्था में प्रदेश दू सरकार जनकपुर धाम उपमहानगर पालिका वार्ड नंबर 14 स्थित प्रयोग विहीन अवस्था में रहल मणिपाल शिक्षण अस्पताल के कोरोना विशेष अस्पतालक रूप में विकास करब कई निर्णय केने छल। मुदा निर्णय केने 1 वर्ष बीत चुकलाक बादो कोरोना विशेष अस्पताल अखनो धरि बनऽ नहि सकल अछि। प्रदेश में कोरोनाक दोसर लहर तीव्र रूप में फैल रहल समय में पुनः मंत्रिपरिषद के बैसार सँ मणिपाल के कोविड अस्पताल के रूप में विकास करबाक निर्णय कयल गेल अछि। मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय प्रदेश में कोरोनाक रोगी सबके राखऽ लेल अस्पताल सब में बेड के अभाव होबऽ लगलाक बाद 100 शैया के कोविड अस्पताल बनाबऽ के तैयारी शुरू केने अछि। 20 दिन भीतर प्रयोग में आनऽ जेका मणिपाल शिक्षण अस्पताल के जीर्ण भवन के कोरोना अस्पतालक रूप में विकास करबाक दावी सरकार केलक अछि। प्रदेश सभा सदस्य उपेंद्र महतो मुख्यमंत्री लालबाबू राउत 1 वर्ष पहिने ही मणिपाल में कोरोना विशेष अस्पताल बनायब झूठ आश्वासन प्रदेशक जनता के बटने आरोप लगबैत कहलनि, अस्पताल बनाबऽ के काज स्वास्थ्य क्षेत्र में सुधार अनबाक काज सामाजिक विकास मंत्रालय के अछि। मुदा मुख्यमंत्री कार्यालय ई काज सब कऽ रहला सँ अन्य मंत्रालय के प्रदेश में कोनो काजे नहि अछि। मुख्यमंत्री स्वच्छता अभियानक संयोजक एवं सीनियर डिविजनल इंजीनियर भगवान झा के टोली मणिपाल के ओ भवन के निरीक्षण समेत केने छथि। ओतऽ 20 आईसीयू बेड सहित 100 शैया के कोविड अस्पताल संचालन में आनल जायत झा जानकारी देलनि। झा उक्त अस्पताल संचालन के लेल जनशक्ति भरना के प्रक्रिया समेत आगू बढ़ाबि चुकल जानकारी देने छथि। सामाजिक विकास मंत्रालय प्रदेश 2 जनकपुर धाम स्थित प्रादेशिक अस्पताल में 8टा नया वेंटिलेटर जड़ान कराबि रहल अछि। जड़ान करऽ लागल नया वेंटिलेटर सब शनि दिन से संचालन में आयत बताओल गेल अछि। प्रादेशिक अस्पताल में रहल पुरान वेंटिलेटर सब बिगड़लाक बाद सामाजिक विकास मंत्रालय अस्पताल के 8टा नया वेंटिलेटर उपलब्ध करौनी अछि। वेंटिलेटर जड़ान के काज शुक्र दिन अबेर राति धरि संपन्न हैत अस्पतालक medical superintendent doctor Pramod Yadav जानकारी देने छनि। डॉक्टर यादव कहलनि, अस्पताल में वेंटिलेटर नहि भेला सँ पैघ समस्या भेल अछि। प्राविधिक सब प्रदेश सरकार उपलब्ध करौनी वेंटिलेटर सब जड़ान करबाक काज कऽ रहल अछि। अबेर राति धरि सब वेंटिलेटर जड़ान करबाक काज पूरा भेलाक बाद शनि दिन भिनसरे सँ संचालन में आनल जायत। एहि सँ पहिने प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम में 9टा वेंटिलेटर छल, जाहि मध्ये 5टा अस्पताल में भर्ना भेल रोगी सबके इलाज में प्रयोग होइत छल तऽ बाकी 4टा ट्रांसपोर्ट वेंटिलेटर सब छल। ओ कहलनि, 5टा वेंटिलेटर मध्ये 3टा वेंटिलेटर पहिलही सँ बिगड़ल छल। एकटा एहि वर्ष कोविड अस्पताल संचालन में एलाक बाद बिगड़ल तऽ बाकी एकटा वेंटिलेटर सेहो बृहस्पति दिन रोगी के वेंटिलेटर में रखने किछु घंटा ने बीतते बिगड़ल छल। बिगड़ल वेंटिलेटर सबके मरम्मत करबाक प्रक्रिया आगू बढ़ौलाक बादो ओहि के पार्ट सब नेपाली बाजार में उपलब्ध नहि रहला सँ समस्या भऽ रहल मेसु यादव बतौलनि। जिला प्रशासन कार्यालय धनुषा निषेधाज्ञा जारी केने 4 दिन शुक्र क जनकपुर धाम सुनसान देखल गेल। कोरोना संक्रमण के दोसर वेरिएंट तीव्र गति में फैलैत गेलाक बाद स्थानीय प्रशासन मंगल दिन सँ लागू बजेका धनुषा में वैशाख 31 गते धरि के लेल निषेधाज्ञा जारी केने अछि। निषेधाज्ञा के आदेश बाद जनकपुर धाम में सवारी साधन तथा व्यक्ति के आवागमन समेत बंद भेल अछि। तहिना जनकपुर धाम के जानकी मंदिर, राम मंदिर, राजदेवी मंदिर लगायत प्रसिद्ध मंदिर सब समेत सुनसान देखल गेल अछि। जानकी मंदिर के मुख्य द्वार सर्वसाधारण के लेल बंद कयल गेल अछि। पछिला किछु दिन एम्हर जनकपुर धाम सहित एहि क्षेत्र में कोरोना संक्रमित सभक संख्या दिन दिने बढ़ैत जा रहल अछि। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघक नवनिर्वाचित समिति विज्ञप्ति जारी करैत बाजार बंद रहल अवधि के दुकान, शटर आ गोदाम के भाड़ा मिनाह करायब दावी केने अछि। विज्ञप्ति में ओ अवधि भरि के बैंक तथा वित्तीय संस्था के ब्याज मिनाह करऽ लगल जायत समेत उल्लेख अछि। अध्यक्ष जितेंद्र महासेठ आ महासचिव मनोज कुमार शाही द्वारा जारी विज्ञप्ति में अति आवश्यक प्राकृतिक दुकान सब सुरक्षा सतर्कता सहित खोलऽ वातावरण बनाबऽ के, जनकपुर धाम प्रादेशिक अस्पताल में अपुग रहल दरबंदी अति शीघ्र पदपूर्ति करऽ लगाबऽ दबाव देल जेबाक, मणिपाल अस्पताल के विलंब नहि कऽ कऽ तुरंत कोविड अस्पताल के रूप में संचालन में आनऽ पड़बाक आ प्रदेश सरकार स्वास्थ्य संकटकाल घोषणा कऽ निजी अस्पताल के किछु भाग में कोविड सेवा शुरू करऽ कराबऽ पहलकदमी लेबऽ पड़बाक विज्ञप्ति में उल्लेख अछि। मुदा व्यापारी सब एहन विज्ञप्ति सब कागज में सीमित रहत टिप्पणी कऽ रहल छथि। एहिसँ पहिनुका लॉकडाउन में समेत एहने विज्ञप्ति सब निकालल गेलाक बादो कार्यान्वयन होबऽ नहि सकला सँ हुनका सब में चिंता अछि। सिरहा में थप एक कोरोना संक्रमित महिला के मृत्यु भेल अछि। जिला के मिर्चिया नगरपालिका 5 के 45 वर्षक महिला के कोरोना संक्रमण से मृत्यु भेल अछि। स्वास्थ्य में समस्या अयलाक बाद जनकपुर धाम स्थित एक अस्पताल में भर्ना कयल गेल। 5 घंटा बाद हुनक इलाज के क्रम में मृत्यु भेल जिला स्वास्थ्य कार्यालय सिरहा जनौने अछि। मृत्यु बाद पीसीआर जांच केला पर हुनक रिपोर्ट पॉजिटिव आयल जिला स्वास्थ्य कार्यालय सिरहाक प्रमुख कृष्णदेव यादव जानकारी देने छनि। एहि संगे कोरोना के दोसर लहर में सिरहा में संक्रमण से मृत्यु भेल के संख्या 7 पहुंचल अछि। कोरोना संक्रमण के दोसर वेरिएंट तीव्र रूप में फैलैत गेलाक बाद विभिन्न स्थान सब में स्थानीय प्रशासन निषेधाज्ञा लागू करबाक क्रम जारी रखने अछि। ओहि क्रम में काल्हि सँ प्रदेश 2 सर्लाही जिला में समेत निषेधाज्ञा लगाओल जायत। सर्लाहीक प्रमुख जिला अधिकारी हेमराज तमांग नया वेरिएंट सहित के कोरोना संक्रमण के गति जिलाक विभिन्न स्थान सब में बढ़ैत जा रहला सँ काल्हि राति 12 बजे सँ बैशाख 31 गते राति 12 बजे धरि के लेल जिला भरि निषेधाज्ञा लगाबऽ के निर्णय कयल गेल जानकारी देलनि। शुक्रदिन जिला स्तरीय कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र सर्लाही के बैसार सँ स्थानीय प्रशासन एन 2028 के उपदफा 3 आ संक्रामक रोग एन 2020 के दफा 2 बमोजिम जिला भरि निषेधाज्ञा लगाबऽ के निर्णय भेल प्रजीय तमांग बतौलनि। निषेधाज्ञा अवधि में सार्वजनिक यातायात, निजी सवारी साधन में रोक लगाओल गेल अछि। एहि अवधि में एम्बुलेंस, सब वाहन, खाद्य सामग्री के ढुआनी करऽ वाला सवारी साधन, सरकारी नंबर प्लेट के सवारी साधन, झंडा वाहक सवारी, कूटनीतिक नियोग के सवारी, प्रेस प्राप्त सवारी साधन मात्रे चलाबऽ सकैत अछि। बैसार सँ निषेधाज्ञा के अवधि में रेस्टोरेंट, ब्यूटी पार्लर, कपड़ा दुकान, सैलून, जिमखाना, सोन चांदी, टेलरिंग, फुटपाथ दुकान, शैक्षिक संस्था, ट्यूशन सेंटर आ अन्य सब दुकान खोलऽ में रोक लगाओल गेल अछि। तहिना आवश्यक सार्वजनिक सेवा, बैंक तथा वित्तीय संस्था, स्वास्थ्य संस्था, क्लिनिक, अस्पताल आ औषधिजन्य दुकान, पेट्रोल पंप खोलऽ देबाक निर्णय भेल अछि। जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के विश्वास के मत नहीं देता, अपना सबके मांग पूरा नहीं केलक कहैत अध्यक्ष ठाकुर जनता समाजवादी पार्टी बैशाख 27 गते प्रधानमंत्री ओली के विश्वास के मत नहीं देल जा सकबाक बतौलनि। ओ कहलनि, प्रधानमंत्री के हमसब विश्वास के मत नहीं देब, ओ हमर सभक कोनो मांग पूरा नहीं केलथि। ओहि कारण जसपा बैशाख 27 गते प्रधानमंत्री के विश्वास के मत के क्रम में न्यूट्रल बैसबाक निर्णय लेने अछि। ओ अपना सब पक्ष विपक्ष कतौ नहीं खाड़ है बतौलनि। प्रधानमंत्री हमर सभक मांग पूरा नहीं केलक, आब हम सब संसद में न्यूट्रल बैसब। ओ कहलनि, हमर सभक कोनो मांगे संबोधन नहीं भेल अवस्था में हम सब सहयोग करबाक बाते नहीं अबैत अछि। मुदा महंते के आग्रह में सरकार मधेश आंदोलन के क्रम में विभिन्न 15टा मुद्दा खेप रहल 120 गोटे के सफाई देबाक निर्णय लेने छल। ओली मंत्री परिषद मार्फत ओ मुद्दा फिर्ता लेने छलथि। नेपाली कांग्रेस रूपन्देही पार्टी कार्यालय कोविड आइसोलेशन के लेल उपलब्ध कराओत। भैरवा के भीम अस्पताल नजदीक रहल अपन पार्टी कार्यालय के कोविड बीमारी राखऽ लेल आइसोलेशन बनाबऽ देबाक निर्णय रूपन्देही कांग्रेस केने अछि। रूपन्देही कांग्रेस भैरवा में रहल पार्टी कार्यालय उपलब्ध कराबऽ के निर्णय केने अछि। 2टा हॉल, 11 कोठली आ कंपाउंड सहित रहल 2 तले कंपाउंड भवन में आइसोलेशन बनाबऽ कांग्रेस तैयार भेल कांग्रेस रूपन्देहीक सभापति अब्दुल रज्जाक बतौने छनि। स्थानीय तह, प्रदेश सरकार, सरकार, केंद्र सरकार अन्य कोनो गैर नाफामुखी संस्था लेबऽ चाहलक तऽ तत्काल उपलब्ध कराओल जेबाक रज्जाक के कहब छनि। एम्स जनसंपर्क अधिकारी बीएन आचार्य छोटा राजन के मृत्यु नहीं भेल बतौनी छनि। ओ बीबीसी हिंदी संग के बातचीत में छोटा राजन के एम्स में इलाज चलि रहल आ ओ जिंदा छैक जानकारी देने अछि। किछु समय आगुए मात्रे भारतीय सरकारी radio All India Radio tweet करैत छोटा राजन के मृत्यु भेल जनौने छल। कोरोना संक्रमित भेलाक बाद छोटा राजन के 26 अप्रैल में एम्स में भर्ना कयल गेल छल। सन् 2015 में इंडोनेशिया से गिरफ्तार कऽ कऽ हुनका भारत के तिहाड़ जेल में राखल गेल छलनि। राजन ऊपर 65 सँ बेसी केस दर्ता कयल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।